बरसात तऽ काल्हिए से पड़े है, खेत तऽ होते पनिया गेल, रोपाइए लेते तऽ ठीक रहते। एक तऽ 2 महीना पर पानि पड़लै, अखाड़ बीत गेलै, सावन में तऽ जाके पानि पड़लै, खेत रोपा जेते ने तऽ सकून से सुति। खेत के लागी हमरा चैन नहीं हो रहल यऽ। देखै छी जन के केना है, जन भेटतै ने तऽ आइए रोपा लेबै। उहे हमर जन जे छलै ओकरे घर जाय पड़तै, बिल्टुआ घरे दिस की भेटतै उ नहि तऽ ओकरा कहबै गाँव घरके जन जमा ताकि कऽ आ मतलब खेत रोपाबऽ के लागी। देखै छी कनिका गाँवमे की कतऽ है के से देख रहल छी। इहे घर है बुझाय बिल्टुआ के। जा बिल्टू छै रौ। हाँ मारिए। अरे कतऽ घूमै छै? जाइ छलियै ना घूमो फिरो। अरे काल्हे से पानी पड़े तोरे खोज जाइ छलियौ। हमरा टोटाम हाँ काम नहीं था, खेती के सीजन है, पानी पड़ले खेत में पानी लागि गेल होते। तो की कर जौन हमरा 4-5 गो खोज दे, बुझले? हाँ हाँ। आ हमर खेत रोपा लागी ओहि लगे खेत तो देखने छी ने? हाँ, हाँ गाछ लगा वही लगी खेत रोपा के है। तो की कर गांव के 2-4 गो महिला आ तू अपने से रही है, बढ़िया जगह हमर खेत रोपबे है, बुझलिए? तो तम्मी नहीं होतो निमन या लोपा रे बुझलो? हाँ ट्रैक्टरो वाला गेल होतो। हाँ वो तो जोइत कहूँ तो चलि गेल, वो नहीं कहबो हम जोइत के हो तो चलि गेल, कैला कि हम ओकरा पैसा उसा दऽ के छली पठा देने सवेरे, तो वो तो जोइत देने। आ तो की करिहे कादो भैले होतो जनला जगह खेत हमर रोपबा दिहे। अटला चाय चाय चटा छ खेत 1 कट्ठा हो आ जन बेसी नहीं लजी, 4 गो लजी है। 4 आदमी के फादी नहीं ल देबो। हाँ तनी दलतैयो पर ध्यान रहन, सब चीज पर ध्यान देबो, बढ़िया जगह खेत रोपे है हमर। ला हमहू जाइ छी। ले जो आ बढ़िया जगह रोपबा कही है, बुझले कि नहीं? न तो बढ़िया नहीं हेतौ। बिल्टू के तो कहि देलिए, अब हमहू जते बाहर के काम है से लिपटिया लै छी, हमरो खेत ल पुगे पड़ते। हम निकलै छी बाहर के काम देख लै छियै आ तुरंते खेत ल जाय पड़ते। जन पर की भरोसा, केना का धान रोपते नहीं रोपते, कोनो कोनो जन तो बेसी बेसी दूर पर रोपि दै है, ओहि दुआरे अपने पुगनाइ जरूरी है। हमरा जाय दे पहले लिपटिया के, हम तुरंते भाग ले अबै छी। मालिक चलि देतियै दन दिया, हम कहलियै साइट लेबै। हाँ लैता वाली भाभी रहे ऑटो ही बड़ निमन लोपने, भाभी रहे। हाँ तमोर फुलवारी ऑटो ही लोपने बड़ निमन राति पूरा तऽ चलि देबै। हाँ भपटौआ के पोटी, भपटौआ बाबा के पोटी है ऑटो ही लोपने राति तब तऽ चलि छियै पूरा तऽ ल राति खेत में। भपटौआ बाबा, ओ भपटौआ बाबा, ओ तू तो तोर बाबा कहाँ छौ? बाबा तऽ गेलै बाजार तऽ गाड़ी सब आन। तोरे तोरे मारित नहीं धान रोपि दियौ। तोर दीदी कहाँ छौ? दीदी तऽ गेलै साथी घरे किनका काम से। ये तऽ नहीं तऽ चलि दहन। हाँ एलियै तो मारित धान रोप दिया। होतै तऽ हम कहि देबै, दीदी अयती ने तऽ हम कहि देबै। ला हम जाइ छियौ। होतै तऽ कहिए दहन नहीं बिचरिया। होतै हम कहि देबै दीदी अयती तऽ। पानी पड़ी बहुत आयल घर में अभी चली लोपन एली रह कही आबी सभिए रहती लोपन। भाभी आय, भाभी आय घरे में अभी चली। ए बाबा अहाँ छी कथी में? हाँ लोपन जेबै। हाँ रोप जेबै कहला कथी दीदी दीदी छी आय। और कन्या ए दीदी के सके बियर पकड़ ले दीदी रोपला। ई पर रहा ओटी लोपा रहा अभी रहे कि घरे में छूटो। चलो घर में सुतलो रहे छी भन के बात न कर। हां चलो चलो ता अब त पानी पर कमका जेबै रोप लागे। अभी तो जा यार काल ये मर गई छी। चलो आधा खेत कहू उ सब रोपे भाई बात अपना किन रोपू लेते है पूरा रोपू। ये बिल्टू कत भग छै रुकू ना खाली भग में कोड़ी तना एकरा संग के रोप के। हे भगवान इतने बेर होल हम तो एते खेत रोपली सब बापर लेने वाली आबे त ओकरा से खेत में टॉपे नहीं देबे कि सब खेत अपने रोप सब गई अपने ल ले एकरा से टॉप नहीं देबे। ई सब अखन लेने वाली एकरा सबके मन काथी हम अकेले खेत रोप उ सब खाली पानि फाटे खुनी आती की आबे त ओकरा सबके त टॉप नहीं देबी खेत में की खाली हम ही कमाई आयल छी ओकरा सबके कमाई के मने नहीं की खाली घर में रहै छी घुसल घर में से निकले के त नामे नहीं ले की या ना ए रुकू ना के तो घर प्राय लागल बा। तो ई सब भिया से जाय है गाय। ए दीदी आओ ना बढ़िया से सारी के समेट लू करनी। छोटा गिरले है आ गिरहास कतऽ गेलियै एहिमे तऽ खुजो ना एको गो आटियो ना है या है दीदी तने रोपू ना यार ये भैया ई सब कखन चले आइ के तोरा सबके कोहबर में से निकल भाग गेलौ आइ पूरा खेत हम रोपि लेल तब आयल छीटा के कोबरी गाड़े आइ ना सुनाई तोरा सबके करै नहीं खेत रोपे गे खेत रोपे नहीं आते तो अही रोपे खाली खुरपी छुआ बन हुआ सब खुरपी छुआ बन हुआ आइ दादा भाषण कर काल तोरा सब में से नहीं निकल होतै छौ आइ आ जा जी है बड़ बड़ तू सब कंटा करै छी की हमरा तू सब खेत निकाल के गेली अपना कल तू सब हम सब चली गेली तोरा सबके रोपे के बैल मारे आयल हम तो एकर बैल मारे सब खेत खाली रोपने है के खाली खाली रोपले हाथ बटोरे छी काना रोपी ने ताही सब कोहबर में रही है कोहबर में रही है। धरे धरे खया बैठल रही है आ जे दिल्ला जे तोरा सबके लाज नहीं होय छौ आ लाज होत तोरा खाय छौ तोरा रोपल आ बड़ी बड़ी पूरा पूरा कुल ए पूरा धान बा धान भलबा तर देते बिया तो तो भाई चलो नि हां हां कभी तो नटंकी चली हालो हम कहै छी कि नटंकी ई करी है बिया बिया तू सब कर छे ए धान धनाई है ए ए ए उठ चल गाली आबू तो खेत रोपी हवा की नटंकी करे तू सब कांटा करे सही बात है उन्हें तोरा छिया रो पेट आधा पूरा मेरा बेटी बाला बने सतबरता बानी छी तू सतबरता बानी छी हैं नहीं भाषण करी हवाई। 12 बजे न्या बेटी लोपो त बुढ़िया 12 बजे नि अभी मारे दुनू एक नंबर के बना बनैले हब काल खुला साँझ में रोप के गेलिए के गेलिए खेत रोप के देलिए हम तो भोरे ली ना और 12 बजे ली ना आहू आइली हमरे जोरे भाषण नहीं करल जाता की कते झूठ बाजी देखियो त आधा बन ला हैं कथि के आधा बन देब अहाँ रोप लिए हमहू रोप लिए कल साँझ में जत रोप लिए तत हम एक रोप दे तू तोरा कभी तो सब बात साथी बिहुला पानी हवा ई मारे है साथी बिहुला पानी हवा खेत हम रोपाबे आ ऊपर से कते समझै छियै अहाँ कते बोइन दऽ देबै दुनू हाथ चौकी गई हो हो चौकी गई हो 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 मार देती हो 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 मार देती हो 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 मार देती हो नहीं बट बन हो तोरा सबके खेत रोपऽ पड़ै हो हो झगड़ा कइले हबै रुक रुक झगड़ा कइने हबै सब तोरा सबके लाज शरम नाम के चीज ना हो। एक कट्ठा खेत में ये 4 गो जन थी रखने आ तखनी से एको धूर नहीं रोपने हवा आ झगड़ा करे रख खेत में आबि कऽ। हम जब भोले ली दुनू आबि जब लड़ाई चली है हैं? चुप न 1 घंटा के लागे नाश्ता कर किन चलि गेलै घर। ई सब तऽ मारि के नहीं खेत में मलदेवा जी फाड़ बांट मारी दुनू रे अरे हाथ मारि लेने है रे गधा चुप ले। ई चौकी चौकी दिए न चलिए खैन खुन के दे इकट्ठा कर देलिए। चल तो तू सब आयर पर चल पहला चल सब निकल के आयर पर चल। तोरा सबके देखबै छियौ देखै छी एकरा सबके नटंकी आयर पर लऽ जाके एक गोटा के बोनि नहि देबै। सब दिन के बोनि जे कटबै ने तब एकरा सबके पता चलतै कि की हाल होइ है के। देखबै छी एकरा सबके हम। रुक बाप रे बा भरि दिन में एको कट्ठा खेत नहीं रोपने है। देखबै छियै एकरा सबके गिरहत कथी होइ छै ने, सब देखाबै छियै। हे तोरा सबके रोपल छलै भेजने के झगड़ा करल छलै भेजने, हैं? मेन पाइजन यहाँ है, ई पाइजन के ढोल है। पाइजन छी रे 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 बिल्टू चुप न तो गधा, तोरा जे कहने छलियो सवेरे आबऽ के लागी, ये हम गेलियै ओहिसँ पहिले खेत में आयल छलै के, एकरा हम राखि के गेलियै, कहली दुनू के कई बजे एतौ घड़ी देख के हमरा कहिए, आ तो सब झगड़ा करे छै कि हम सवेरे एलियै, हम चुप तो हमरा सब जोड़ैया 5 जना रे तू सब तो वैल्यू नहीं करे छै हमरा, एहन जन कतऽ से कपार में सटि गेलै हे भगवान। भाई उतर जिहाद वाला था उनका थोन नहीं किया। रे हमरा पूछा दे पहले, अई बउआ से पूछा दे तो तीनू आदमी कखनी एलेगा, ये जई अनुसार से कहतौ वही अनुसार से तोरा सबके बोइन मिलतौ, न त मिले वाला ना हो हमरा लग। छाली रोपे त कथि खाइ छाली बालू निकाल ना बुझाई, एकरा बाबू खेत लगाई है, अभी छटाइन दे तोहर खेत लगाई है, तोहर खेत लगाई है। ए बउआ तो तो कखनी एलागा ये मायने नहीं रखे है, एकरा हम छली खेत ल रखने, ये जे कहते सेहे होता, तोहर बात हम नहीं सुना वाला छियै। हाँ, ये खेत में एते मात्र जे हमरा रे रे तोर मर्दावा भक तोरे लाज शर्म ना हो की नहीं लाज शर्म एकरा जानी जात खाना में जाल छियै ने हमरा की कहू। ए बउआ चुप तो सब, हम तोरा एकरा से पूछ के आ डिसाइड करबे केकरा ओकरा से पूछू ना त ओकरा से पूछू, ओकरा से खेत रोपा हमर बहन भाग मौगी हवा से आ ओइ मौगी एहनी से दुनू से खेत रोपा। सुन ई जे है हमर पर्सनल जन है, बापे देवाना से ही हमर खेत रोपते आयल है ई दुनू आदमी, एकर बाबा रहे से चुप ना बोझ ना दे चुप ना गधा कहाँ के, एकर बाबो हमर खेत रोपने रहे, एकर बाबो हमर खेत रोपने रहे, यही हमर भरोसा लायक जन है के ई जैसे कहते तोरा सबके वही अनुसार से बोइन मिलता। बउआ बता बता ई सब कई बजे एलैया? अथी घिरस अहाँ देखली नै, हम 5 बजे एलियै रोपलियै आ ई सब 9 बजे एला हो की? हां 4 बजे उठ के चल गेल। तोरा सबके घर साथी बिउला 4 बजे एलियै। चुप ना आज तोरा सबके 2-2 किलो का मात्र धान मिलता। ए कथि बोल 2-2 किलो का मात्र मिलता। तोरा सबके रखबे नहीं करबो धान। मारी दियो बहुत भर खेत में जाओ। हां दान नहीं देबो त कहलिए का सेहत हमर कपार थर फूटल। तू कह दे आज जाते रोपनी नहीं त थूक फेंकल आय जाते रोपले छी हमर पाइन जा दे ओतबा खेत होई दोगला दोगली सर भागा जा तू सब चुप चुप थोड़ा डाल देने नहीं तोरा दुनू के खेत तोरा खेत में ना आदिन से हम दुनू थूक के फेंकनी आबै जाता रोपी दुनू दिया के साथ रतबै जा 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 तोरा जे कहने छलियो बढ़िया जन के खोज कर ली है तोरा दुनू के, तो तो दुनू के यह ना नंगट आदमी के लाइफ के धर देलेगा। हम जब गाड़ी चल जाई है नींद अति है भर दिन में काम नहीं करे, एक तो 9 बजे अबे है आ 2 बजे हम अलिए आ एको धूर जे नहीं रोपने है दुनू मिल के कैला टोटले आउट दो यार 12 बजे ले रो ले हला नहीं कर। तो दुनू को बढ़िया से काम करबे तो तोरो दुनू के रखबो ना तो तोरो दुनू के निकाल देबो, बुझले? एहन आदमी सबके चिन्ह लेली अब नहीं रोपे उपे के। सुन बउआ तो दुनू को हला नहीं कर आ नहीं कतो जा, एकरा सबके बोइन तोरे दुगुना का तोरे दुनू को के देबे, जे काज रह गेल है बाकी से काज बिया उआ उखाड़ का आ रोप के साँझ तक तो सब आबक खाना उना सब चीज बना देने, घरिये खाना उना खा ली है आ तो दुनू को पूरा काम से ठकाब। हम जाइए घर। दा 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 हम हम जा हां हम जाई छियै तो दुनु को जा होते जानो त जा जल्दी रोपिया। ई सब मार कर लागी खेत लायल छल कि खेत रोपल आयल छल। दुए गो जन रेती रखने तभी रेती रोपा गेल। हमरा लगे ई सब 1 घंटा से बुझाए मारे करे छलै खेत में। जाय छी हम अब रोप के साँझ तक के साँझ में देखा ला एबे फेरो हती। भले मालिक सब फैसला कर देलकै की आब सब बैल अपने सुन के दुगुना मिल मिल जतै अपने सुन रोप लेबा चल जाय की बैल फाट ले दुए हाली लोग तो या नटन नटीन चली दो नाम की है। कनिया हाली हाली मुहा ओकरा नहीं रोपे त की भ गेलै। चलू बटेसर वाली हमरा कहले रोपे ला कहला गा। हां त चलू चलू जल्दी जल्दी नहा लो अपना दुनु के जाके रोप ले। चलू जाओ कह देती दीदी हे आई के बाद ओकरा खेत में कहियो न जाब रोपे लागे ओने में देते रोपे लागे करै छी कनिया नहीं रोपे बेइज्जती द कइला बा रोपली अपना सुन आ खाना बोल ले तो ओहे माटी लागल होनी हां ना हम निहा लेली कहां निहा के तो हम जाके कपड़ा बदला त चलो दीदी जाओ खाले हम पहले मुकाम ओकरा जल खाई जल खाइयो नहीं देलकै है कहै छी अहां।